ने हमरा गांव घर के नेता सब रहे छल ग तै टाइम में कते बढ़िया रोड छले आ अखनी के छोरा नेता सब तेहन तेहन भ गेल है ने जे रोडो सब खराब क के देने है। कहू त हमरा जेहन बूढ़ पुरान रहे है बाप रे बाप खेतो पथार ला जाए लागी छाड़ा से माने ना है हमरा। चलू ना हेल हेल घास क लेब साँझ पड़ल जाय है। कते रौदो लोही कते तो रौद नहीं रहता है अखन नहर दिन त रौदे नहीं रह बढ़िया है कि चौड़ियों में के है। कत्ता जाय छ कनिया हिनका कोन जरूरी है से? ए बाप रे पूछ लेलियै त कोनो बात विशेष कहन कत्ता जाय छ बड़ै बनि ठन कत्तो जाय छी त हिनका कोन जरूरी पूछे पाछे के आ ककरो टोक टाक के से कहू त। अरे बाप रे बाप पूछ लेलियै त कोन खराब बात कहि देलियै ह? खराबे बात होई कि कन्या बहुरे के टोकै छी त खराब बात नै भेलै? आ बूढ़ पुरान छी कनका देख लेलियै टोकि लेली त कोनो खराब बात कह देलियै ह? त कन्या जाय त मुहे नै चल। बाप रे बाप हिनका जरूर मुहे नै लगबै कहैत रहे जे का तो कन्या बुढ़िया रहे कत्ता जाओ घरे ऐसे निमन अभी दिन कर हेबे करे और जाइ छी चोरिया में कन्या भेटते त कनी गप तप करऽ में निमन लगतै बाबा हम जाइ छी चोरिया। कहियो भैया एते ठंडा हवा लगै छ? अरे ठंडा त नया नया गर्मी पैदा भेलै य त एहने जे है से ठंडा बड़ प्योरगर लगतौ। नै मतलब एकटा बात कहियो दोसर चौरी से बढ़िया हमरा एहि चोरी में लगै छै। ना त एहि चौरी में ई है ओते गुम मुत न रहै छै शांत रहै छै कोनो जाय से कुछो न गड़बड़ सड़बड़ न रहै छै। आ दोसर बात ई कि गाछ वृक्ष छै से आरो मजा आबै छै की। हां हे देखी ना ई बनरवा काका के आम के गाछी केते मजरल एहि बेर। हां एहि बेर फड़ते हे। एक बात हम तोरा कहि दै छियौ जे साल जते आम मजरल रहे छै ओहि साल ओते आंधी पानी अबै छै यानी कि हवा बिहार आ हवा बिहार आबे करतौ। देखिए केते गांव के कथी सुनबी समाचार में उधिया देल कि वो गांव ओहि गांव में अगलगी भेल ओहि घर के उधि। हां देखबी। आ लेकिन एकटा बात है ई लोभ दे लागी मात्र ई मजर मजरल है ना। नहीं पता नहीं भगवान के आशीर्वाद है कि भगवान के श्राप है से तो हम ऊपरे वाला जानते है लेकिन जै साल मजर खूम रहे छै जै साल खूम गाछी फड़े छै आम तै साल आंधी बिहार खूम अबै छै। लेकिन ई बूढ़ो पुरान के कहावत है एगो मालूम है जै साल आम मजर छै मजरे है ना। बनरवा काका के देखी न बुझे जेना चारी भीड़े पड़तै। हम तो पूरे गाछ मजरल है एक मजर एते है या कहीं जे फड़ गेलै त हमरा बुझाइया सीढ़ी लगबे पड़तै। सीढ़ी लगबे पड़तै कि चौबगल से लगबे पड़तै। हां बुझलह कि ने गजब है पचरी कहै छै से। जा ऐसे कथि करै छी दुनू यो बैठ ए भौजी सब जे अहाँ सब कथि एलियै हमर घरे चौरी में घास भूसा करै ले कथि करै आबै ये गलचटकी भौजी कथि केना बड़ बढ़िया दिन दिन अहाँ सुखाय ले चला जाइ छी। केना मुंह टेर क के भौजी अहाँ के घर वाला काट भोकित रहैया खाली। ये त चौरी में अहाँ सब कथि करे आयल छी? भौजी हवा खाय आयल छी। हवा खाय कोनो ये भौजी उठ ना देखियो ना बनरवा काका के गाछी केते मजरल है। तो मजरल एम की सब के मजरल ओकरे ना सब के मजरल हमर एगो एते बड़का टिकोला आ देखी छियै बाड़ी में मारे है उ टिकोला है एते बड़का एते बड़के। हां आ एते है मजरल से की कहू। हां एम की मजर बड़े फरबो बड़का कते आयल छी भौजी हमर? ये चौरी में आयल छी घास भूसा करत भूसा करे कहै छी जाइ छी से नै मालूम। ये भौजी एगो बात त कह के बिसरे गेली ए यहाँ के नहीं है वो हमर अथी खेत ओइ कदारी कोनिया खेत। हां ओइ गांव के छोरा ओइ दिन एते उजारलक आ गोरहा कैलक ई गहूम गहूम आ ये गहूम उजार हमरा कहबो जे कलियै तो हमरा सब यहाँ सब ने कनी कह देबी कहलियै कथि कह धोछिया है सब सब अभी हमरे एही चौरी में। अत कह तोरे खेत हो। हां तोरे खेत में कुछो करल के अब अहाँ के खेत के ठिका लेने छी? हां ठिका लेने छी खेत में त ओइ भौजी के खेत में देखने रहिए ने उहे बात कहल कहिया पिताई छोड़ या भा जा छी हमरा लेट होया घास भूसा करे के। बैसू ने भौजी। ए भौजी हे हे देखो ना हे लेकिन जे बात कहियो अगिल की भौजी के इनका ठीको ठाक है पछिल की भौजी बड़ी करगर हो। लेकिन के करे पुतुरबा के पुतौ है पुतुरबा के ओए जरा खाए खाना पीना न दे छी खाली मुंह रजी चूले जाए हो त पुतुरबा त धनिक मनिक है हो दूब कंगाल है हमरा तोरा देखावे लागी ओकर ससुर धनिक है देख छी पुतौ के ओकरा मुंह रजी केना बुझाय जेना 7 दिन 7 रात के खाने पीने ने दूब बाहर से मात्र देखावे के लागी भीतर से न। कहियो भैया का ना ओइ दिन उ फेकना के आ उ कथि नाम है ओकर तेकरा केला रही मार झगड़ा भेल दूब कैला में वही मार झूठे फूसे के मार झगड़ा रही भेल तोरा सबके तोरो माई के देख लियो खाली वही झगड़ा में रहो बैठ के रहू देखी उ हमर माय जब तक फदकी न करतो तब तक ओकरा मन न भरै छै। खैनी त नहीं हो लगो खैनी खैनी खैबा हम त लगो हय खैनी त हय लगो आ लगबै छियो आ लाठी बट चलबे रे रे बुदना काका है हां ए बुदना काका जा बौआ के मरा जाय छ जाय छी ना खेते दिसन खेत दिसन जाय छ हे त तू त खमते देख लियो तोरा उमहर बड़ी बौआ नहीं बुझला सुन ना कहलियो हां तोर बोली सुने लागी त हमरा सबके हिसका लगे त कह बौआ तू बढ़ रहे छ हमरा ख्याल ख्याल कर जाइला कह ना तोर पदका सब सुने बड़ एगो एगो किनका कह ना और बौआ कते अपना सब सुने नहीं तो अपन जवानी के बात कह ना जवानी त अखन तू मन में जवानी हो काका बुढ़वा शरीर से मात्र बुढ़वा छ मन से पूरा जुआन छ बौआ जेहने पहुँच तेहने हमरो तोरे जका मन करी हमहू भजेते भगवान के लीला। आयो काका हमरा जका के रहबो आयो केनको फीलिंग न होय छै बूढ़ छियै से न छोरा छहर वाला फीलिंग होय छै रे भगवान केलको जे लाठी धऽ देलको हां काका केनका तुम ना जवानी के बात बात कह त बात कह बौआ जवानी में जे रहियो कि ने जा जिउ खेत दिसन हां जाओ देखियो क्या करो केना के कहियो इशारा अरे काका त तोरा नहीं कोई कुछ कह रे बौआ कह तो कह दे हमरा बाऊ के जाऊ कह त तोर बाऊ ना कुछ कह कहे की कथि कह ए बेटा की कहले कहले बाऊ आस करियो जे कह काका तू धोइल खच्चर छ रह जाए वही टाइम में एहि टाइम में तो शरीफ छियै मगर अभी मन बड़ जरूरी है जा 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 जाय त बौआ हे कतऽ जाय छ जाय छलियै कहले दिन घरे है बुझलह ए अनार का के जइबो तब ने बौआ रास्ता पेड़ा पर भेटतै अरे बा तोरे सब जगह देख देख के देख देख के करेजा हमरा फोफा जका आ होते काका हो जाओ जा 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 कथि करे छला बौआ नहीं ओने हम सब हवा खाइ छी हवा खाइ छी ला ला जा बौआ तू हम जाय छी आ काका होते जा देखो त कह जाय माउस के गुद्दा न होते टूट देख रहा भूत तो देखिन अब केना कहै छै जवानी में हम कहे हे धोल खच्चर धोल बुढ़ी रे खच्चर हमरा बुझाय बुढ़ियो से कहियो एखन न होती छोड़ी दू एकरा तब एकर पोता रहे छी लतिया बीत की मार दे रहे छै ए मारबे करी कि सार के एकरा बारे में हम तो सब चीज गत्तर गत्तर जानै छियै। हां ई सारी बुधियार न है नाम मात्रे बुधना है ए सार मा थुथुर बुढ़बा भीतर से खच्चर है। एकरा पुतोहु जरे न पटे छै हो देखो देखलो न केना बजी ई बड़ी नेचर के बड़ी खराब खराब है आदमी है खैनी काले खैनी ला ए, ला, खैनी दै छियै। दाय हमरा ये दीदी कहू ना वो बुढ़वा कते खच्चर रहलै या खच्चर ना पूरा गांव में ओकर नाम चले है खच्चर में खराब बुढ़वा है बहुत खराब है ओकर देखली नहीं आए ये ओकरा देखने ना बेटी पुतो घर में ढुक जाए है बाप रे बाप ओहने है एक नंबर के खच्चर बुढ़वा अब घर में बेटा पुतो देखा चाहे ओई दुआरे चोरी चोरी मोबाइल फिरे है तो ओइ दिन ओकर पोता लात मारैत रहली हो छोड़ू दुनिया से मतलब कोने देखियो इज्जत बचनाई अपने हाथ में रहे है अहाँ नीक लेखा चलबी ना त अपन इज्जत अपने बचे आ यही लटर पटर करबी त अगिल के आदमी चांस मारबे करत ना से त हम त अपने भला आदमी जी हां भला आदमी लेखा रहू ना भा गेल बात खत्म दुनिया केहनो रहो देखी छी घास अहाँ कहलिए जे बकरी लागी दीदी काटत त हम कहले काटो हम साव देखित ना त बड़ बात कहिए त नहीं काटे त ई छिट नहीं ना अहाँ कनिया कटा गेल घास कोई माय कोई माय चल ना अनहार भ गेल बुढ़वा के इज्जत चलि गेल देखी त चलो चलू ना कनिया है हम आब रास्ता पर कनी कन्हार है हमरा पकड़ ली हाथ चली हाथ चल ना एक राति लाशरम नहीं होय है साँझ पड़ गेलै त नहीं बुझै छ नहीं नहीं हम कहै छी साँझ पड़ गेलै त हमरा डर लागे जे हिनकर हम सहारा लके जायो बाप रे बाप तो नहीं बुझै छ आ बूढ़ पुरान चा खटु अयो काका त जाइत रहलियै ना हम कहले दिन घरे है कोई हमरा चोरी चाचर में जते कुछ हो जाए तोरा सब देखली आप पड़ोसिया छाते लगे ई ठीक वाला बात नहीं हम कह देलियै ये हम चाल चल हमरा सब नहीं राखो गदया गदया अब की करब चलबे कर नहीं जब घरे काहे हम नहीं जाब हम सब अपने जाब एकरा जगह से जाओ ना कनिया तो बड़ खिसियाई छ नहीं खिसा कनि हासा त पहिला हाँसु बड़ सुंदर लगता अता हो कनिया कन हासा बूढ़ होय त जवानी बढ़ी है। अरे बाप रे बाप ओ नानी को पड़े है एक रात लाज विचार नहीं है आय ससुर भासुर एक रात नहीं बुझी है इधर के है रिश्ता में आय से त बाप रे बाप अते पिताते त होता है पिताती कले ना बेटी पुता के ना कर देते पिताती नहीं नहीं पिताई पड़े है के नहीं क्यों छी असगरुआ क्यों आई जो मैं ये असगरुआ छोड़ ना छोड़ ये बात ये असगरुआ ये सब यो यो न रहले कत चल गेले चुपचाप चले चुप ना छोड़ ये असगरुआ चल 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 अते कौन झिका फेल के चल करीबा चल नहीं अति कोई चला ना हम और फिर चलो ना कन्या बाप रे बाप असगरो भैया एक बात मालूम है कि नहीं बैसे ला तुम बैसबे करब कोन बात आ कहै छै कोन बात ओ ढोरबा जो ढोरबा हां ओकरा बेटा के बियाह न है ए त हमरा जरे न चली ओकरा खान पियन न हमरा त कार्ड उड़ दे न कहने बराती जाए हमरा बाबे मरले ना वही बेर में खान पियन छोड़ा लेलकै आहि रे बा ये असगरुआ करबा ई दुनु भौजी के आवाज है कत भेले ओए ये हमारा नहीं है असगरुआ ए भाई हल्ला हो छै हल्ला ए कति बेला हो कुछ होय न त ओइठाम ए ए कति बेला ये ये देखियो ना ये ए वरना आराम से कला बजे छी ये क्यों नहीं छी ए चटकी भौजी के आवाज है चल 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 ये असगरुआ कति बेला कति बेला अरे भाई ई बुढ़वा ये चलल है ये ई बुढ़वा एकरा गांव से भगाबी के ले छी कति बेला से भेले कति तखन से पता कहीं ना कहीं जा हाथ पकड़ ले लगा देख तो यही लगा हां के हाथ पकड़ ले लगा हाथ पकड़ के ले कन्या हां लाज ना लागे दिया शर्म न है हम लोग सुना ना पहले कति सुना ना केला तू हाथ पकड़ ले लाठी लगा मार बर्फ चला ना के केहन आदमी है नखरा बात कोई मार मारू यहन के बेटा जाति कथि रहू है टिके न चले टिके न चले दिमाग ना के दिमाग ना के लाठी लगा मारू ना लू ना अरे तू बेटी पुतो के भाग भाग पागल खच्चा है देखा लीवा एकर कैरेक्टर खराब है कैरेक्टर खराब है तो अपना सब देखलो केना बात करै छला यहाँ सब केना रह दे छी हन आदमी ये भौजी आ यहाँ केना हाथ पकड़े देलिया ए हाथ पकड़ देले कि जबरदस्ती कर लेल के हम सब जबरदस्ती हाथ पकड़ ले का देखली त हसुआ रहबे कल सीधे साल के सीधे रेत दीतिए एकर दिलाज विचार नहीं हम गांव आदमी भेलै ए आ सब तो चल गेली ना आले ये बुझलिए हमरा कथि कह अपन जवानी के बात लागल कहे जवानी के बात करे है चल के नहाले बोरा में खा खा चल जल्दी हे अहाँ सब चल जाओ सवेरे सका नहीं तो बुढ़वा सब सुसान वही दुआरे रह जे चौरी पकड़ रे कि केकर कनिया कोन कनिया बहुरिया कोन छौरी मौगी ही चौरी में लपके लागी खचरा बुढ़वा है जाओ जाओ तो बस सब घास कटे छै कि यहीं के काट देत घास जका अपने ही सारे एक नंबर होशियार भ के रहू ओइ दिन ओकर पोता रहे पिटने मालूम है हां एते टा के छोरा है से हां ओइ छोरा के खराब खराब बात सिखाबै ये चल चल पूरा गांव में जाइ छी कहि चला ना ढोल पीट दै छी।